मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। शीतलहरीक कारण सर्लाही में तरकारी उत्पादन में हाथ कमी, किसान सब बनल चिंतित। 26म वार्षिकोत्सव समारोह अंतर्गत आई जानकी वृद्धा आश्रम में कपड़ा आ फलफूल वितरण कयल गेल। कांग्रेस द्वारा आई मसाल जुलूस प्रदर्शन, काल्हिक बंदक यथावत। जनकपुर नगरपालिकाक राजनीतिक संयंत्र तेसर चरणक आंदोलन अंतर्गत आई से रिले अनशन कयलक शुरू। आयोग लड़ाकू द्वारा आंदोलनक घोषणा। फिलीपींस के बाढ़क कारण मरवाला सबक संख्या पहुंचल 400 से बेसी। लगातारक बढ़ल शीतलहरक कारण सर्लाही में तरकारी उत्पादन में कमी हैत अनुमान कयल गेल अछि। एहि वर्ष जाड़क मौसम अन्य वर्ष के तुलना में जल्दी शुरू भेलाक कारणे तरकारी उत्पादन में प्रत्यक्ष असर पड़त किसान सब बतौने अछि। खेतबाड़ी में लगाओल गेल सिमी, आलू, टमाटर लगायतक तरकारी बाली में ठंडी के कारण विभिन्न कीड़ा सब लागल किसान सब उपराग व्यक्त कयने अछि। रामानंद युवा क्लब जनकपुर अपन 26म वार्षिक उत्सव समारोह अंतर्गत आई जानकी वृद्धा आश्रम में कपड़ा आ फलफूल वितरण कयने अछि। क्लबक अध्यक्ष नवीन कुमार मिश्र के अध्यक्षता में संपन्न कार्यक्रम में क्लबक सलाहकार आ सभासद कौशल कुमार यादव, महासचिव मनमोहन शाह, भूतपूर्व अध्यक्ष जीवनाथ चौधरी, अमरचंद्र अनिल सहित क्लबक संपूर्ण पदाधिकारी सबक उपस्थिति रहल छल। अवैध रूप में लाइब रहल काठ ट्रैक्टर सहित आई भोर मुजेलिया पुलिस नियंत्रण में लेने अछि। ज 1 3 38 24 नंबरक ट्रैक्टर में आई भोर 25 क्यू फीट के लगभग 9000 मोल बराबर के शीशो के काठ लबैत काल मुजेलिया स्थित सशस्त्र पुलिसक गश्ती टोली नियंत्रण में लेने पुलिस जनौलक अछि। पकड़ाव पड़यवाला धुमसा स्थित नकटा झिझक 28 वर्षीय युवक प्रमोद कुमार महतो रहल पुलिस जनौने अछि। मुजेलिया पुलिसक अनुसार काठ तस्कर सहित युवक के जिला वन कार्यालय में बुझाओल गेल अछि। अनमिन अयोग्य ठहर करैत शिविर से निकालने लड़ाकू सब आंदोलन के कार्यक्रम घोषणा कयलक अछि। बहिर्गमित जनमुक्ति सेना नेपाल केंद्रीय संघर्ष समिति आई राजधानी में पत्रकार सम्मेलन क नेपाल बंद कर के घोषणा कयने अछि। घोषक पुष 8 गते धनगढ़ी, 10 गते नेपालगंज, 12 गते इटहरी, 13 गते हेठौड़ा में विरोध प्रदर्शन कर के तैयारी कयने अछि। तहिना 14 गते सुदूर पश्चिम, 15 गते मध्य पश्चिम, 16 गते पश्चिमांचल, 17 गते मध्यमांचल, 18 गते पूर्वांचल बंदक आह्वान कयने अछि। तहिना 20 गते देशव्यापी मसाल जुलूस कर के आ पुष 21 गते नेपाल बंद कर के घोषणा कयने अछि। बेर बेर अपन मांग बारे सरकारक ध्यान आकर्षण करैत व्यवस्था कयला सँ आंदोलन में जा बाध्य भेल संघर्ष समिति बतौने अछि। संघर्ष समिति आयोग के बिल्ला फिर्ता लेबऽ के, सम्मानजनक व्यवहार प्रदर्शन कर के सहितक 4 बुंदे मांग रखने अछि। संघर्ष समितिक अध्यक्ष सागर लिम्बू अपना सबक मांग के सरकार संबोधन नहीं करत कैंटोनमेंट में राखल गेल कंटेनर नियंत्रण में लेबऽ पाछो नहीं पड़ब चेतावनी दिलनि। नेपाली कांग्रेस काल्हि के लेल आह्वान कयने बंद यथावत रहल जनौलक अछि। सभापति सुशील कोइराल निवास में आई बेरिया में पत्रकार सम्मेलन क अपन मांग सब पूरा नहीं भेल कहैत बंद यथावत रहल घोषणा कयल गेल अछि। कांग्रेस काल्हि मृत्यु भेल विघटित तरुण दलक चितवन अध्यक्ष शिव पौडेल के सहित घोषणा कर के आ हुनका ऊपर लगाओल गेल हत्या अभियोग फिर्ता लेबऽ के मांग कयने छल। एहि विषय के ल आई प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई संग भेल विमर्श में सकारात्मक नहीं रहल कहैत बंद घोषणा सफल कर संपूर्ण गोटे में आह्वान कयल गेल अछि। एम्हर नेपाली कांग्रेस के धनुषा बंदक पूर्व संध्या में आई साँझ मसाल जुलूस प्रदर्शन कयल गेल अछि। गोपाल धर्मशाला से निकलल मसाल जुलूस सोनरपट्टी, जनक चौक, शिव चौक होइत स्टेशन ल जा कोन सभा में परिणत भेल छल। एहि बीच नेपाली कांग्रेस महोत्तरी सेहो जलेश्वर में जुलूस प्रदर्शन कयने छल। जनकपुर नगरपालिकाक राजनीतिक संयंत्र तेसर चरणक आंदोलन अंतर्गत आइ से रिले अनशन शुरू केलक अछि। आइ से तेसर चरणक आंदोलन के घोषणा केने राजनीतिक दलक संयंत्र नगरपालिका परिसर में अनशन कार्यक्रम शुरू केने अछि। दू समूह में विभाजित क भिनसर 10 बजे से राति 10 बजे धरि राजनीतिक संयंत्र रिले अनशन देबाक घोषणा केने अछि। एहि पहिने दू चरणक आंदोलन क चुकल राजनीतिक संयंत्रक प्रतिनिधि सब अपन 10 सूत्रीय मांग प्रति सरकार कोनो सुनवाई नहि भेल कहैत आइ से 6 गते धरि तेसर चरणक आंदोलन के घोषणा कयल गेल अछि। आगामी 6 गते धरि सेहो आगू बढ़ाओल गेल मांग प्रति सुनवाई नहि भेला पर और सशक्त आंदोलन करऽ के ओ सब चेतावनी देने अछि। जनकपुर नगरपालिका प्रत्येक शाखा कर्मचारी के कार्यालय अवधि भरि कार्यालय में उपस्थित रह के एक पदीय जिम्मेवारी सम्हारने कार्यकारी अधिकृत के नियुक्ति, नगरपालिका प्रत्येक शाखा में भेल आर्थिक अनियमितता के खोजबीन, बोर्ड आ परिषद के निर्णय कार्यान्वयन करके, सामाजिक लेखा परीक्षण करके सहितक 10 सूत्रीय मांग प्रस्तुत करैत राजनीतिक दलक संयंत्र आंदोलित भेल अछि। महोत्तरी जिला के दलित मुक्ति आंदोलन अगुवा तथा नेकपा एमाले के नेता उतिम सरदार के आइ भिनसर ठंडा के कारण से मृत्यु भऽ गेल छनि। गरीब आ अभाव के बावजूद वाम लोकतांत्रिक आंदोलन आ दलित मुक्ति आंदोलन के सक्रिय रहैत आयल करीब 70 वर्षक उमेर में अपन गाम हरिहरपुर हरिनमणि 9 में आइ भिनसर करीब 3 बजे हुनकर निधन भऽ गेलनि। एहि के संग ठंड के कारणे महोत्तरी में एखन धरि 2 गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। एहि सँ पहिने विगत 27 गते सढ़ा गाविस के जौक गामक 65 वर्षीय अघुन मंडल के मृत्यु भऽ गेल छल। एहि बीच विगत 5 दिन से बढ़ल अत्याधिक ठंडा के कारणे सप्तरी में एखन धरि 2टा धियापुता सहित 5 गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। तेना रौतहट में अत्याधिक ठंड के कारणे एखन धरि 8 आदमी के मृत्यु भऽ गेल अछि। तेना धनुषा में सेहो 2 आदमी के मृत्यु भऽ गेल अछि तऽ परसा जिला में सेहो ठंड के कारणे 1 आदमी के मृत्यु भऽ गेल अछि। विगत 5 दिन से बढ़ल अत्याधिक ठंड के कारणे धनुषा सहित सम्पूर्ण तराईक जनजीवन प्रभावित भेल अछि। अति आवश्यक काज छोड़ि सर्वसाधारण सब घर से बाहर निकलनाइ बंद कऽ देने बताओल गेल अछि। तहिना विद्यालय में सेहो विद्यार्थी सबक संख्या में कमी देखल जा रहल अछि। एम्हर खराब मौसम के प्रभाव हवाई सेवा पर सेहो देखल गेल अछि। अत्याधिक ठंड बढ़लाक कारणे आ धुनी भेलाक कारणे जनकपुर से काठमांडू विमान सेवा विगत 5 दिन से संचालन में आबऽ नहि सकल अछि। एम्हर अत्याधिक ठंडक कारणे जिला शिक्षा कार्यालय पर्सा 1 सप्ताह धरि सम्पूर्ण सार्वजनिक विद्यालय सब बंदक आह्वान करऽ के निर्णय केने अछि। अत्याधिक ठंड के कारणे जनकपुर अंचलक अवस्था अस्त व्यस्त बनल अछि। विगत 25 गते बस दुर्घटना में मृत्यु भेल शिक्षक वैद्यनाथ मिश्रक परिवार के एन प्याप्सन एवं प्याप्सन धनुषा आर्थिक सहयोग करऽ के निर्णय केलक अछि। प्याप्सन एवं एन प्याप्सन धनुषाक सम्पन्न संयुक्त बैसार से ई निर्णय कयल गेल अछि। बैसार से दुनू संस्था आबद्ध प्रिंसिपल, शिक्षक तथा कर्मचारी तरफ से मृतक परिवार मिश्र के 1 दिनक दरमाहा सहयोग करऽ के निर्णय कयल गेल प्याप्सन धनुषाक अध्यक्ष महेश मंडल द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। तहिना मृतक मिश्र के धियापुता के निःशुल्क पठन पाठन के व्यवस्था करऽ के सेहो बैसार में निर्णय कयल गेल अछि। तहिना राहत संकलन के लेल महेश मंडलक अध्यक्षता में 5 सदस्यीय राहत संकलन समिति सेहो गठन कयल गेल अछि। समितिक उपाध्यक्ष में चंद्र नारायण मंडल, सदस्य में प्रभु जलान, राघव मोहन सिंह चौहान एवं बलराम खड़का के चयन कयल गेल अछि। विगत 25 गते बसक ठक्कर से घायल 38 वर्षीय मिश्र के इलाजक क्रम में 29 गते विराटनगर में निधन भऽ गेल रहनि। जनकपुर अंचल सिम कार्ड तथा रिचार्ज कार्ड व्यवसायी संघ एनसेल के रिचार्ज कार्ड बिक्री वितरण ठप केलक अछि। एनसेल विरुद्ध आंदोलन में उतरल रिचार्ज कार्ड व्यवसायी सब अपन मांग पूरा नहि होबऽ धरि संघर्ष जारी राखऽ के निर्णय केने अछि। एनसेल के नीति अनुसार रिचार्ज कार्ड बिक्री से होबय वाला संपूर्ण मुनाफा डीलर रहल मुदा खुदरा व्यापारी लाभान्वित भऽ रहल विक्रेता सब आरोप रहल अछि। रिचार्ज कार्डक बिक्री वितरण में 5% उचित कमीशन, सिम कार्ड बिक्री वितरण में एकरूपता कमीशन के विस्तृत विवरण उपलब्ध करावक कमीशन के साप्ताहिक व्यवस्थापन प्रबंधक के सहितक 8 सूत्रीय मांग रखैत विक्रेता सब आंदोलन शुरू कयने संघ द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। विगत किछु दिन से एनसेल के रिचार्ज कार्ड में उल्लिखित रकम से अत्यधिक विक्रेता उपभोक्ता से ल रहल बताओल गेल अछि। एनसेल के कमीशन के गलत नीति के कारणे खुदरा व्यापारी सबके लाभ नहि भरलाक कारणे उपभोक्ता से अधिक पैसा लेबऽ लेल बाध्य रहल विक्रेता सब जनौलक अछि। जनकपुरक वाल्मीकि नगर में आइ भिनसर एक नवजात शिशु भेटल अछि। लड़का रहल नवजात शिशु के आइ भिनसर करीब 6:30 बजे ट्यूशन पढ़त जा रहल एकटा विद्यार्थी देखने छल। वाल्मीकि नगरक एकटा बांसक झोखड़ा में फेकने अवस्था में भेटल वो बच्चा के जनकपुर अंचल अस्पताल में इलाजक बाद कबीर अनाथ बाल बच्चाले आश्रम में राखल गेल अछि। आश्रम के बाबा सत्यनारायण आलोक जानकारी देने अछि। बच्चा के आ किया फेकने विषय में कारण खुजल नहि सकतो जनकपुर में एहन बच्चा सब विभिन्न समय में अवैधानिक ढंग से जन्म दऽ कऽ बेर बेर फेकने घटना सब देखबा में आयल अछि। राज्य पुनर्संरचना बाहेक नयाँ संविधान में रहल विवाद संख्या आब 14 मात्र रहल अछि। आइ सिंहदरबार में बैसल विवाद समाधान उपसमितिक बैसार सँ विवादित 16 में से 2 विषय में सहमति जुटौने अछि। उपसमिति संविधान संशोधन, राजदूत तथा विशेष प्रतिनिधि नियुक्ति के संबंध में निर्णय कयने अछि। स्रोतक अनुसार राजदूत तथा विशेष प्रतिनिधि नियुक्ति के मौलिक हक आ अधिकार के रूप में भावी संविधान में व्याख्यात्मक टिप्पणी के रूप में समावेश करत दल सब सहमत भेल अछि। राजदूत तथा विशेष प्रतिनिधि नियुक्ति के संविधान में राख के आ व्याख्यात्मक टिप्पणी के रूप में राख के विषय में विवाद छल। अहिना संविधान संशोधन के विषय राज्य पुनर्संरचना जुटल विषय रहल कहैत विवादित सूची से हटाओल गेल अछि। विधेयकी बहुमत से संख्या अथवा 50% से बेसी जनसंख्या के प्रतिनिधित्व कराबऽ विधायिका संविधान संशोधन प्रस्ताव कर मिल नहीं मिल बारे में दल सब बीच विवाद छल। ओ विषय राज्य पुनर्संरचना ऊपर के विवाद संगे अंत कर के सहमति दल सब बीच भेल अछि। फिलीपींस में अचानक आयल बाढ़क कारण 400 से अधिक व्यक्ति के मृत्यु भऽ गेल अछि। बाढ़ि में फंसल अथवा जीवित आदमी सभक खोजी अभियान एखनो जारी रहल अछि। ई बाढ़ि भीषण समुद्री तूफान के कारण से आयल बताओल जा रहल अछि। खोज अभियान के अंतर्गत समुद्री जहाज मिंडाओ नामक द्वीप के आसपास आ सैनिक नदी में आदमी सबके खोजक प्रयास कर रहल अछि। फिलीपींसक अधिकारी सभक अनुसार एहि बाढ़ि में कतेको संपूर्ण परिवार समाप्त भऽ गेल अछि। तहिना राष्ट्रीय आपदा काउंसिल के अनुसार करीब 35,000 आदमी बचाव केंद्र में शरण लेने छैक। फिलीपींस रेड क्रॉस सोसाइटी के अनुसार बाढ़ि में कम से कम 436 आदमी के मृत्यु भऽ गेल अछि आ लापता आदमी के संख्या स्पष्ट होबऽ नहि सकल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। शीतलहरी कारण सर्लाही में तरकारी उत्पादन में हाथ कमी, किसान सब चिंतित। 26म वार्षिकोत्सव समारोह अंतर्गत आई जानकी वृद्धा आश्रम में कपड़ा आ फलफूल वितरण कयल गेल। कांग्रेस द्वारा आई मसाल जुलूस प्रदर्शन काल्हि के बंद रहत यथावत। जनकपुर नगरपालिका राजनीतिक संयंत्र तेसर चरणक आंदोलन अंतर्गत आई से रिले अनशन कयलक शुरू। आयोग अयोग्य लड़ाकू द्वारा आंदोलनक घोषणा। फिलीपींस में बाढ़िक कारण मरऽवला सबक संख्या पहुंचल 400 से बेसी। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। ताजा सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। नेपालक गर्व, जानकी एफएम 106 मेगा।